Okay, so let's get started. So आजिकार हमर टॉपिक होचे हला कोन ना नंबर सिस्टम कोन पढिबा नंबर सिस्टम भाबुतले परसेंटेज स्टार्ट करियो बोली बट अचानक दिमाग रे कोन आसला हम कहले ना नंबर सिस्टम स्टार्ट करे नंबर सिस्टम इज ए वेरी बेसिक टॉपिक जोठो के हमें एक्चुअली डिस्कशन स्टार्ट करिबा एंड नंबर सिस्टम हमें बहुत किछि जिंस सिखि थाई पारु किछि जिंस न सिखि थाई भी पारु तो दीटा को जिंस हमें एठी टोटल नै कि चलिबा ठीक अछि जा सिखिचे जा न सिखिचे सब को नै कि चलिबा ठीक अछि तो नंबर सिस्टम रे प्रथमे हमें स्टार्ट करबा कोन ना नंबर सिस्टम एक्चुअली कोन ता विषय जानिबा पूरा फुल डेफिनेशन हिसाब रे पढिबानी पिला मन मु कहि दउची एठी हमर एग्जाम रे जति कि दरकार ने सेति इंस हमें पढिबा ठीक अछि जो अननेसेसरी जिंस जोडा कि एग्जाम रे पढिबोनी कि आसीबोनी तुमको केबे पचारबे ना व्हाट इज नंबर सिस्टम कोन व्हाट इज न्यूमेरल एवरा टाइप रो क्वेश्चन आसीबोनी ठीक अछि एटा काफी छोटो छुआ लेवल रो क्वेश्चन ठीक अछि तो सेई वडा टाइप रो जिंस आसीबोनी हमें एठी केवल एति जिंस पढिबा जे हमर जो अपकमिंग एग्जामिनेशन आछे ता पई कोनटा दरकार आ ता पई जेतकी जिंस नोट्स बनेवा दरकार ने सेतकी जिंस हमें पढिबा एंड आजिकार सेशन टा होचे जेहेतु फर्स्ट सेशन नंबर माने हमर मैथमेटिक्स रो तेनो करी मैथमेटिक्स बा तमे क्वांटिटेटिव एप्टीट्यूड जोटा भी कहि परियो एक्चुअली हमर कॉम्पिटिटिव रे याको क्वांटिटेटिव एप्टीट्यूड बोली कहंती आउ जनरली पिला माने कहंती ताको मैथमेटिक्स सो पिला माने क्वांटिटेटिव की क्वांट कहले कंफ्यूज हि जवनी हला तापर आ गुडी जिंस हला कोन ना नंबर सिस्टम रो इंपोर्टेंस सब एग्जामिनेशन अछि चाहे से एसएससी लेवल हो के चाहे ओ ट्रिपल एससी लेवल हो ओएसएससी लेवल हो कोनोसी लेवल भी नियो सबुथरे नंबर सिस्टम रो इंपोर्टेंस रही छै ठीक अछि तो तेन कोइ नंबर सिस्टम आरो सेति पे स्टार्ट करंती मैक्सिमम जिंस गुडा को कहीं नंबर सिस्टम रे वेरी बेसिक जिंस था जोटा का हमको जणा न थाए तो तेन कोइ हमें नंबर सिस्टम रो ही स्टार्ट करबा ठीक अछि सो आज का टॉपिक होची नंबर सिस्टम अच्छा नंबर समस्त जानिचो हला 1 0 1 2 3 4 these are the numbers but actually जदे हमें कहबा ना एई नंबर्स कथा होल ओवर द वर्ल्ड रे नंबर जिंस चले नै काहे कि ना हमर जो नंबर अछि ना नंबर लेखिबा प्रणाली बा लेखिबा सिस्टम ता एक्चुअली दी प्रकार विभक्त होइछ कोन कोन गोटे हला हमर कोन हिंदू अरबिक आ गोटे हला कोन ना रोमन ओके सो हिंदू अरबिक एंड रोमन कहले बर्तमान एई जिंस केते जण पढी थिबे केते जण पढी नथिबे किबा केते जण माने पढी थिबे जे बट भूली जायथिबे एवढा टाइप रो जिंस हेइथिबो ठीक अछि तो नंबर सिस्टम को हमें जदी एमते लेखिबा प्रणाली रे देखिबा बा लेखिबा स्टाइल रे देखिबा ना ताले हमें दी प्रकार विभक्त करछन गोटे हला हिंदू अरबिक आ गोटे हला रोमन हिंदू अरबिक कहले कोन ना हमें जो डिजिट्स गुडा लेखुचंती ना 0 आउ हला 1 2 3 4 इस सब जिंस जो लेखुचन ना these are the Hindu Arabic system and Hindu Arabic system रे टोटल 10 टा डिजिट अछि that is 0 1 2 3 4 and 5 6 7 8 9 ठीक अछि ए टोटल 10 टा जो अछि टोटल 10 टा हला कोन हमर डिजिट अछि ए डिजिट्स को हमें कोन करना अरेंज करके नंबर्स बनाओ ठीक अछि जो हमें अरेंजमेंट करो लाइक 1 पर 0 बसे दिले 10 हे गला 1 पर 2 बसे दिले 12 हे गला सेमति का 3 डिजिट वाला नबा जदी 3 4 एंड 8 एवरा टाइप रो कोन कहले तो एगुडा सब जिंस गुडा कोन हला ना दीज आर दी हिंदू अरबिक स्टाइल रो काहे कि ना एथरे जो हमें लेखुचंदी जो न्यूमेरल गुडा लेखुचंदी न्यूमेरल कहले कोन ना जो सिंबल गुडा हमें यूज करचन लेखिया पई दोज आर कॉल्ड न्यूमेरल्स सो ए न्यूमेरल्स जोडा का टोटल 10 टा न्यूमेरल अछि ए 10 टा न्यूमेरल हला हमर हिंदू अरबिक सिस्टम रे कोन होची ना टोटल ये रोच ठीक अछि तापर नेक्स्ट आसला कोन ना रोमन नंबर्स कहले हमें जो लेखु नांती गोटे गोटे घड़ी रे देखियो बहुत पिला को रोमन माने लेटर्स काफी भल लागे रोमन स्टाइल रे नंबर्स लाइक तमे देउ जो चला आई डबल आई ट्रिपल आई ठीक अछि एभर टाइप रे जिंस तापर तांकर स्टार्ट हैला भी भी पूर्व आई भी एभर टाइप रे जिंस तो these are the रोमन नंबर्स रे गोटे जिंस अछि जोटा कि हिंदू अरबिक रे नै सेटा होछ कोन ना ताकर कोनोसी भी सिंबल तीनिटा रो अधिका यूज होनी तीनिटा रो अधिका जदी तमे यूज करबा को चाहिबो प्लस करबा को चाहिबो सेटा हबो नाही ठीक अछि माने कोनोसी नंबर को जेंते आई तीनी थरो देखिबो ताठो अधिका देखि परिबोनी जते बेले 4 आसिला 4 परे 5 पई से माने भी यूज करचंती सेति पई कोन करले ना जो 4 आसिला ना ता अगरु आई लगेतले आई भी आउ तांकर जिंस होची ए जे जोटा छोटो थिबो आ बडो थिबो छोटोटा जदी बडो पूर्व रो आसिला ताने माइनस हे जिवो भी रो वैल्यू केते 5 आउ आई रो वैल्यू केते 1 माइनस हे जिवो
इक्वल टू 4 ହେଇଗଲା ठीक ଅଛି ତ ଏଇଟା ସେମାନେ 4 को रिप्रेजेंट କରିବା ପାଇଁ टोटली एमते କରୁଛନ୍ତି जो माने रोमान नंबर्स पढिथिबो ସେମାନେ ଜାଣିଥିବ बट हमर एठी रोमान नंबर रो इंपोर्टेंस नाही तेको मु बेसी किछि कहू नाही जस्ट टिके तुमको जणाई देबा चाहूची तापर VI हला बळको ताकर कहूची छोटोटा बड़ परे आसिला तेन करी तांकर एई जगह रे प्लस हुए 5 + 1 = 6 हुए ठीक अछि ए वा टाइप रो जिंस हुए तो एटा हला तमरो 4 पई एटा आ हला तमरो 6 पई एटा सेति पे हला बहुत पिलांकर कंफ्यूजन थाय तो ताको सेई जिंस रो मु बुझे दउची V परे तापर नेक्स्ट सिंबल ताकर आसे X जेमते कि V परे तमरो I डबल I ट्रिपल I हे गला तापर सिंबल ताकर X से लगे 9 टा हला IX आसे हला ए भरा टाइप रो तमरो हला कोनडा रोमान नंबर गुडा तो रोमान नंबर हमर एठी किछि दरकार नै हमर हम पढिबा हिंदू अरबिक नंबर्स रे ही पढिबा काहे ना हमर सब बडा एग्जाम रे आसीबो भी हिंदू अरबिक नंबर्स आसीबो जस्ट बेसिक पई तुमको रोमान नंबर कहि दिले रोमान नंबर किछि क्वेश्चन एमते आसेनी कि तुम छोटो पिला न जे तुमको पचरिबा हिंदू अरबिक रो रोमान को कन्वर्ट करो हला तो दैट इज जस्ट ए बेसिक जेहेतु एटा बेसिक क्लास तुमको फंडामेंटल क्लियर क्लास फर्स्ट क्लास टा पूरा बेसिक रे जीवो तापर क्लास तो हल्का टिके बेसिक सहित प्रॉब्लम्स आसीबो ठीक अछि ए क्लास तुम कहि दछु पूरा बेसिक क्लास नंबर सिस्टम रो पूरा माने कोन कोति कहलो पूरा मूलठू आरंभ करिया जो कहते ना सेई जिंसटा जहाद्वारा कि माने गोटे कांसेप्ट क्लियर हो तमर एक्चुअली जिंसटा कोन कि कोनोसी बुक रे अदर बुक रे भी तुम देखले भी जानि पड़ो अच्छा अच्छा एटा होची ए जिंसटा ठीक अछि अच्छा तो लिखिबा प्रणाली को नेकी आमे दी प्रकार डिवाइड करले गोटे हला हिंदू अरबिक आ गोटे रोमान किंतु आमे जति देखिबा हला कॉमा सिस्टम देखिबा ना कॉमा सिस्टम को नेकी भी हमर हला कोन ना ए जो लेखा प्रणाली टा टिके अलगा अछि एटा हला कोन ना अलगा अलगा टाइप सेटा हला कोन ना जस्ट कॉमा को नेकी जेमते कि तुम देखिथिबा हला कोन इंडिया रे हमर हला कोन ना 1000 10,000 लाख 10 लाख एवरा टाइप रो जिंस यूज हुए व्हेयर एज इंटरनेशनल स्टैंडर्ड जो देखिबो सेटे लिखिबो मिलियन लिखिबो बिलियन देखिबो ट्रिलियन देखिबो एवरा टाइप रो सब तुम सब जिंस देखिबा को मिलिबो वर्तमान तुम कहबो जे अच्छा मिलियन बिलियन ट्रिलियन कोन तार एतकी मिलियन सब्सक्राइबर अछनी तार एतकी बिलियन व्यूज जाईची ठीक अछि एवरा टाइप रो हमें जनरली जिंस गुडा सुनु वर्तमान जे ए टाइप रो जिंस जतरा सुनु हम कोन भाबछु जे अच्छा को ठीक अछि ए कोन तमरा हला कोन ना मिलियन बिलियन ए सब जिंस कोन आसला तो एटा एक्चुअली बेसिकली कोन ना इंटरनेशनल न्यूमरेशन ठीक अछि ताको कहती इंटरनेशनल न्यूमरेशन हाँ नंबर्स रो माने हला कोन ना नंबर को अलगा अलगा प्रकार कुहा जाई थाए पारे किंतु नंबर ही नंबर जेमते कि पैसा पैसा कथा आमे जनरली कोन कहती जे से पैसाटा कोन हो ना जेते मळिया हे जाऊ गंधिया हे जाऊ पैसाटा ही पैसा से बडा हला कथा तो नंबर्स रो किछि माने कोन कहलो चेंजेस नै खाली ये गोटे प्रकार कहला सी गोटे प्रकार कहला एति की हला कथा जेमते पैसाटा ही पैसा जेते मळिया हो जेते ये हो किंतु आमे जदी गोटे कोन कहलो गोटे भलो जिंसटा गोटे रखिथिबा खाइबा जिंसटा ताको जदी अळिया गदर पकै दिले तापर आउथरे उठै खाइबानी किंतु लोक माने होचो किछि लोक एमते अछन जे ताकर माने परिस्थिति एते खराब जे माने सेई अळिया गदर उठै खांती किंतु सेटा खाइबा केस रे हला किंतु पैसा केस रे देखो पैसा के जेटा जदी अळिया गदर पडिथियो के देखि नैची से हाथ पुरे कि से अळिया गदर बाहर करि काढिबो कारण पैसार भ्यालुटा ही सेमतिका ठीक अछि तो सेटा हला कथा कारण खाइबाटा थरे खराब हे गला पर केही खायंती किंतु पैसाटा जेते मळिया हो गंधिया हो समस्त हला कोन करिवे ना से पैसाटा को हला कोन करिवे ना नेवा को चाहिए ठीक अछि तमे ए देखु ना सिंपल कथा देखो एई जो दुकान मानकर खाउथो दुकान मानकर खाउथो तो सेठी जदि बाय चांस तुम खाई साला पर जो पैसा देलो से जो रिटर्न करूची बाय चांस टिके नोट टा फटी जाइथु कि टिके खाली घसी जाइथिबो हला तुमको लागिवो जे ई नोट टा टिके लागि जिवो चिरी जिवो तमे सांगे सांगे भाई ना आ एटा टिके चेंज कर देलो एटा भलो नोट नुय हां कि नहीं किंतु जते बेले तमे रास्ता रे पड़थिबो सेमते टिके चिरा नोट टा पाइबो देखियो कहते ए पैसा टा पड़ची उठै नियो हाँ कि नहीं तो एई भला हला कथा तो तेन करी माने पैसा रो वैल्यू टा माने कोन कहलो माने जोठी पड़ले भी तार हला वैल्यू हला अछि बुझि पारलो से थरी के डस्टबिन रे पड़थाउ के हला रास्ता रे पड़थाउ कि जोठी भी पड़थाउ तो कहबा कथाटा सेटा जे हला कोन इंडियन न्यूमरेशन को कि इंटरनेशनल न्यूमरेशन को दीटा जाकर हला कोन ना वैल्यू हला समान आउ गुटे जिंस हला कोन ना हमरो 1000 पर्यंत 10,000 जो रहिला 10,000 पर्यंत हमरो कोनडा पाखा पाखी समान रहे नेशनल हो कि माने नेशनल माने हम इंडियन हो कि इंटरनेशनल
इंटरनेशनल देखो एठी भी से माने 10000 कहउछन आमे भी 10000 कहउछन एठी भी 1000 कहउछन 1000 कहउछन एठी भी 100 एठी 100 एठी भी 10 एठी भी 10 1 आ 1 एटा तो तुम जानिचो मु तुमको कोन कहबी 1 1 प्लेस 10 प्लेस तो तुम सब जानिचो ना मु जस्ट कंपैरिजन पई खाली एटा जिंसरा ऐड करची हला कोन ना हमर जो लैक्स कथा कहला हला आमे लैक्स पाको गला बरको सेमानकर कहउछन 100,000 तकर कहउछथि हला 100,000 कहउछन आ आमे 10 लाख कहला बरको से माने कोन कहउछन 1 मिलियन बोली कहउछथि हला सेमति का हमर जो हला कोन कहले गोटे क्रोर जदी कहबा तांकर हला कोन ना 10 मिलियन बोली ताको कहंती ओके हमर सेमता 10 क्रोर हे गला को तांकर हला कोन ना 100 मिलियन बोली कहबे हला ए भरा टाइप रो तांकर जिंस सब चले सेति पई तांकर आ हमर कमा दबा स्टाइल रे टिके अलगा अछि जेमतिया कि मु एठी तुमको देखौछि हमर जनरली कोन करू ना हमर जदी इंडियन हिसाब रे हमें लिखिबा आउ एई हला तमर कोन 1000 रो हमर कमा दबा स्टार्ट हुए तो 1000 रे हमें कोन करू ना एठी 1 परे तीनटा 0 कमा दो आउ इंडियन माने भी हमें से करू सेम हला किंतु जते बेले हला हमर कोन कहलो 10000 हे जे 10000 केस रे हमें सही समान रहू सही दीटा छडी कमा एंड एठी हला कोन ना तीनटा छडकी कमा हे गला ठीक अछि एठी देखो 1 लाख जते बेले हे जाय ना हमें जनरली कोन करू ना 1 परे गोटे कमा तापरे दीटा 0 तापरे ओ सॉरी सॉरी मु एटा ये रे लिखि देली सॉरी तलटा इंटरनेशनल मु भूली जाई छी गोटे मिनिट रहि जाओ एरेज कर दउछ हां नाउ ओके एठी हला कोन हला हमरो तांकर कोन कहबे ना तांकर लिखिबे टोटल तीनटा संख्या लिखिबे आ तापरे कमा बसेबे आउ तापरे पुणी तीनटा संख्या लिखिबे आमो केस रे किंतु कोन आइजिबो ना एठी हमरो दीटा कमा लागि सरेबनी हला एठू ही डिफरेंस काहे कि ना हमरो फास्ट तीनटा छाडी की कमा बसे तापरठू दीटा छाडी की कमा बसे व्हेरेस तांको केस रे टोटल सबुथरे ही तीन तीनटा छाडी की कमा बसे जेमते कि एठी हमरो लिखले 10 लाख लिखले 10 लाख लिखला बेलको कोन ना हमें 10 लिखले कमा देले पुणी दीटा 0 देले पुणी कमा देले पुणी तीनटा 0 लिखले किंतु तांकर से नुहे तांकर कोन लिखिबे जेहेतु तांकर 1 मिलियन है गला 1 कमा तापरे तीनटा 0 कमा तापरे आउ तीनटा 0 हला बुझी पाले आई होप कि इंडियन आउ इंटरनेशनल लेखा स्टाइल केमिति का ए भर टाइप रो तांकर हला लेखा स्टाइल रहउची इंडियन वर्सेस इंटरनेशनल न्यूमरेशन रे बस एतिकी ही डिफरेंस आउ किछि डिफरेंस नाही एंड एटा एग्जाम पर्सपेक्टिव रो इंपोर्टेंट नुहे मु पुनी आसे रिपीट कर दउची ओके आमे वर्तमान जीवाना मेन हमरो एग्जाम पर्सपेक्टिव जोडा दरकार से ता विषय डिस्कशन करबा यानी कि कोन ना नंबर मानकर हला कोन ना टाइप्स अच्छा नंबर मान टाइप्स डिस्कशन करबा आगरो आ गोटे जिंस तुम कहि दउची फेस वैल्यू और प्लेस वैल्यू एटा भी छोटो छुआ लेवल रे तुम पढिथिबो बट एथु एक्चुअली हमर ना सिलेबस आरंभ होउची फेस वैल्यू कोन और प्लेस वैल्यू कोन फेस वैल्यू तो आई थिंक आपण माने समस्त जानिथिबे नै कि हमर गोटे सेलिब्रिटी रे फेस वैल्यू हमर फेस वैल्यू हां कि नै सो ताको सेलिब्रिटी हमें काई कहउचे आ हमें कोन पई नॉर्मल ऑर्डिनरी लोक रे जाउचे सो सेलिब्रिटी कहला माने कोन ना तार चेहराटा मात्र कहीं माने लोक माने आकर्षित होई कि जाय कि से जो जिंस तमे कहबो से जिंस से किनि पकाओ फॉर एग्जांपल टीवी रे जो ऐड दोछन तम मान को काई के ऐड नै कि ऐड करनाती से मान को नै काई के ऐड करछ काना ता फेस वैल्यूटा ही से ठीक अछि तो फेस वैल्यू कहले माने कोन ना पर्टिकुलर जो चेहरा अछि से चेहरा रो वैल्यूटा को कहंती फेस वैल्यू आ हमर जति नंबर सिस्टम रे देखिबा ना जहार जो फेस तार सेही वैल्यू एक रो फेस वैल्यू एक ही हबो कारण ताको देखले समस्त एक कहबे ताको के देखले दुई कहबेनी हैला सेमति का दुई रो फेस वैल्यू सब बेले दुई हबो हैला तीन रो फेस वैल्यू कोन हबो सदा बेले तीन हबो तो चेहरा चेहरा जेमते देखिबा को सेही भले हैला तार वैल्यू ठीक अछि आ सेमति का सेलिब्रिटी लेवल हैले सेलिब्रिटी रो भले फेस वैल्यू आसीबो तमरो कहते ना ए फेस रो बहुत वैल्यू अछि कोमे कहंती एई पर्टिकुलर जिंस पाई कहंती हला कोन ना ए फेस रो वैल्यू अछि काहे कि ना से लोकटा सेतिके मेहनत करके सेही तार फेस रो वैल्यू बनि केही भी एमतिया खाली फांकारे जो पड़ न एनएच उड्डी पळेबो एकाथरे कि शिखर रे पहुंची जिवो सेही भला टाइप रो हुएनी हला शिखर रे पहुंचीबा को हेले बहुत मेहनत करबा को पड़े पहाड़ चढ़ीबा को पड़े बहुत पापड़ बेलिबा को पड़े हला ताहाले जाके तमे शिखर रे पहुंचीबो तो सेहीटा को कहंती हला कोन फेस वैल्यू बनेबा इन रियल लाइफ बट एठी हमर नंबर सिस्टम रे फेस वैल्यू कहले कोन ना फेस वैल्यू होची कोन ना तार चेहराटा जेमते देखा होची सेटा होची हला कोन ना तार फेस वैल्यू मन कर गोटे नंबर मु देइची हला कोन ना
3564. Okay, this is the number. बर्तमान एथिरे मु जदि तुमको पचारिबे हला कोन ना तार 5 रो फेस वैल्यू केते तो 5 रो फेस वैल्यू सेही 5 हबो 6 रो फेस वैल्यू केते 6 रो फेस वैल्यू सेही 6 हबो 3 रो फेस वैल्यू केते 3 रो फेस वैल्यू सेही 3 हबो ठीक अछि तो देखो फेस वैल्यूटा सेम जहाँ भी हो जाए फेस वैल्यूटा सेम तार चेहरार वैल्यू जेतिकी अछि सेतिकी ही रहइबो चेंज हबोनी हैला तो तेनको डिपेंड करे हला कोन ना तमोर कथा ऊपर डिपेंड करे जे तमे तम फेस वैल्यू जहाँ करेंटली अछि ताको ता रखिबा को चाहछो कि तार वैल्यू आरो बढ़ेबा को चाहछो ओके तापर नेक्स्ट आसला कोन ना प्लेस वैल्यू कहले कोन ना ये रहिला हला कोन ना जागा ऊपर डिपेंड करे जेमते कि हमर हला कोन ना स्थान कोठी अछि आमर स्थान जदि ऊपर अछि ताने हमर हला कोन ना हमर वैल्यूटा बहुत बड़ आ जो स्थान तळे अछि ताने हमर वैल्यूटा हला बहुत कम ओके जेमते कि आमे कोन करू ना आमे गोटे जिबा हला सिंपल काम करबा पई आ जने एक्सपर्ट लोक गोटे जीव हला कोन ना से काम करबा पई जे जनरल ऑर्डिनरी लोक ताको हला जतिकी माने कोन कहलो वेतन मिलिबो बा जतिकी सैलरी मिलिबो जे एक्सपर्ट लोक जीव ताको टिका अधिका सैलरी मिलिबो काहे कि ना से सेही प्लेस को पहुंची छि हैला काहे कि ना सीए सेही प्लेस को पहुंची छि सेन करे ताको कोन मिलिबो ना अधिका सैलरी मिलिबो काहे कि ना से तार कोन हिची एक्सपीरियंस हे जाय छि हैला तो एठी भी सेमती का हमर जो प्लेस वैल्यू आउट के अगर जो कोन होतली वंस टेंस तो तेन करे तमे को प्लेस रे अछो सेही प्लेस हिसाब रे तमर कोन हबो ना वैल्यू हबो फॉर एग्जांपल मु एठी जो कहतली गोटे एग्जांपल दोतली फॉर 6342 लेट्स से दिस इज अ नंबर बर्तन एई नंबर रे मु तुमको जदि कहबी 3 रो प्लेस वैल्यू केते कहबो 300 ठीक अछि किंतु मु जदि एठी कहली 6432 एठी 3 रो प्लेस वैल्यू केते 30 तो को प्लेस रे अछो से हिसाब रे तमर वैल्यू तमर कोन करिवो ना जणा पड़िवो दैट इज कॉल्ड प्लेस वैल्यू तो को प्लेस रे अछो से हिसाब रे जणा पड़िवो एंड प्लेस वैल्यू पई सिंपल कथा कोन करिवो ना एते गणागणी करिवा दरकार नै सिंपल देखिबो हला कोन ना नंबरटा अछि तागरे केतरा नंबर अछि सेतरा जीरो बसेदलो सही गला तार प्लेस वैल्यू समटाइम्स पचारे प्लेस वैल्यू ऑफ फेस वैल्यू भितरे डिफरेंस बाहर करके को किबा ऐड करके को एभर टाइप रो क्वेश्चन पचारे सो दैट इज अ वेरी स्मॉल माने कोन कहलो टुच्चासा क्वेश्चन ठीक अछि जो कोन यू टुच्चासा क्वेश्चन सो दैट टुच्चासा क्वेश्चन जेंदा कि छोटो पिला को जो क्वेश्चन देती छोटो पिला लेवल रे क्वेश्चन ओके बट बड़े बड़े आसी जाए एग्जाम रे तो सेति पई मु पचार दो काहे ना बहुत सिंपल लेवल जदी एग्जामिनेशन दोथबे तले सेथिरे ला कोन ए टुच्चासा क्वेश्चन भी पचार दैथियो आ तुम जदी तार मतलब बुझी नथिबो ताले सरी गला कथा जोटा तुम स्थानीय मान एका करी पढुतलो ठीक अछि सो प्लेस माने स्थान स्थानीय मान हला तो एटा हला सेही जिंसटा तो वर्तमान हला कोन ना ये हला एठी हे गला 300 एठी हे गला 30 तो तेन करे आमे जदी एठी मु कहिबी जे हला तमे एई दीटा नंबर रो 3 रो प्लेस वैल्यू को ऐड कर दियो तो सिंपल कथा तमे 3 रो प्लेस वैल्यू दीटा ऐड कर दबो ठीक अछि एटा ऐड कर देलो केते हे गला 330 हे गला प्लेस वैल्यू दीटा माने कोन बोलो 8 टा आ किबा बेले बेले पचार दे एई पर्टिकुलर गोटे नंबर हला तार जो फेस वैल्यू और प्लेस वैल्यू अछि ता भितर एडिशन करके बताओ तार फेस वैल्यू हला 3 आ हला प्लेस वैल्यू हला 300 तेको 300 प्लस 3 303 हे गला तो एगुडा सब जनरल जिंस उडा डेफिनेशन में एथ पे ऐड करने तार किछि रिक्वायरमेंट नै फेस वैल्यू प्लेस वैल्यू सिंपल बुझिबा काम खत्म ओके चलो नेक्स्ट क्वेश्चन को जीवा नेक्स्ट क्वेश्चन नै दैट इज बेसिकली कांसेप्ट हला कोन ना हमें टाइप्स ऑफ नंबर डिस्कशन करिवा कहतले तो वर्तमान तो टाइप्स ऑफ नंबर डिस्कशन करिवा अलगा अलगा टाइप रो सब नंबर जो अछि सेगुडा सब डिस्कशन करिवा तो से टाइप्स ऑफ नंबर रे हमर फर्स्ट नंबर आसीबो हला कोन ना नेचुरल नंबर समस्त जानिचो हल्ला कोन ओडिया रे कहले ना आमे जेमति का गणु इनफाइनाइट बचलो तो तेन करी ए जो नेचुरल नंबर कहले कोन ना से काउंटिंग नंबर भी कहै जे जेतो आमे 1 रो काउंट कर ओके सो तेन करी नेचुरल नंबर कहले काउंटिंग नंबर्स ताको कहै जे आ 1 थार आरंभ करके इनफाइनाइट पर्यंत हल्ला कोन ना से पूरा विस्तृत आउ नेक्स्ट जिंस हो छला कोन ना ताको जदि हमें सेट रे रिप्रेजेंट करबा जो माने सेट कथा जानिचो जोते केला ग्रुप ऑफ जिंस रहे ताको कोनती सेट तो वर्तमान से सेट रे रिप्रेजेंट करबा सेट रो तार सिंबल होची हला n
सेति पे n इक्वल टू 1 2 3 4 5 एमतिया लिखा है। ठीक अछि। सो दिस इज नेचुरल नंबर। सो जोडा को हमें जनरली काउंट करो ताको हला नेचुरल नंबर बोले कुआ जाय 1 टू आरंभ करके इनफाइनाइट पर्यंत। ठीक अछि। नेक्स्ट आसिला कोन ना नेक्स्ट आसिला होची होल नंबर। ठीक अछि। पूर्ण संख्या। पूर्ण संख्या रे गोटिए एक्स्ट्रा जिंस ऐड हे जिवो सेटा होची हला कोन ना जीरो। कोन ऐड हे जिवो ना जीरो। हमर जो जेतकी नेचुरल नंबर अछि सबु ता भितरे आसीबे ता सहित कोन रहइबो ना एक्स्ट्रा गोटे जिंस रहइबो दैट इज जीरो। ठीक अछि। आउ एई सेट टाको रिप्रेजेंट कोथरे करंती ना w रे रिप्रेजेंट करंती। कैपिटल W इज द सेट वैल्यू। ठीक अछि। ओके फाइन। तापरे नेक्स्ट हला कोन नेक्स्ट गोटे मिनिट सर्पिता साहू म्यूट करो। आवाज आसी प्लीज म्यूट। सर्पिता साहू म्यूट। ओके सो आमे कोठी डिस्कशन करथले आमे एठी डिस्कशन करथले हला कोन ना होल नंबर्स। ठीक अछि। तो होल नंबर्स जोटा अछि सेतरा हला कोन ना आमे w ये रे आमे रिप्रेजेंट करथलु। ठीक अछि। जोथे कि जीरो रहइला बाकी जेते सब नेचुरल नंबर्स अछि सेडा सब रहइला। होल नंबर परे तापरे आमे कोठी कि जिबा ना होल नंबर परे आमे जिबा हला कोन इंटीजर्स को। इंटीजर कहले कोन ना यार हला दी प्रकार जिंस आसीबो पॉजिटिव नेगेटिव एंड जीरो। ठीक अछि। सो इंटीजर कहला माने कोन ना हमर जो हला पॉजिटिव इंटीजर आसीबे नेगेटिव इंटीजर आसीबे आउ हला जे कि पॉजिटिव नुहे कि नेगेटिव नुहे दैट इज जीरो से आसीबो ता भितर हला दोज आर इंटीजर्स। ठीक अछि। इंटीजर गुडा कोन ना होल नंबर गुडा किंतु ताकर पॉजिटिव आ नेगेटिव अछि हला। तो तेन करी से माने गोटे टाइप रो होल नंबर बट ताकर कोन ना पॉजिटिव आ नेगेटिव जिंस अछि तेन करी ताको पॉजिटिव आ नेगेटिव इंटीजर बोली कुहा जाय। आ एठे कोन जीरो भी आसे आ जीरो को सब बडा मन रखथिबो जीरो नाही पॉजिटिव नाही नेगेटिव। ओके सो दोज आर द इंटीजर्स। आ ए इंटीजर को हमर कोन करंती ना जेड लेटर रे रिप्रेजेंट करंती। को लेटर रे रिप्रेजेंट करंती जेड लेटर रे रिप्रेजेंट करंती। ओके तापरे नेक्स्ट आसला कोन ना इंटीजर परे तापरे आसला कोन ना रैशनल नंबर। ओके जेहेतु बेसिक क्लास चलची मु तेर करे बेसिक जिंस जोगुडा को सेतिकी जिंस कहि दउची। आउ जति नोट्स दरकार अछि ताले नोट्स दरकार पई हला मु हैंड आउट रे को प्रोवाइड कर देबी तो सेठू नै नबो। ओके सो जोटा कि डेफिनेशन एते इंपोर्टेंट नुहे एमतर भी यार नोट्स बने सेमते किछि रिक्वायरमेंट नाही बस जिंसटा खाली बुझिबा दरकार जे एक्चुअली सेटा कोथरे कोन जाउछ। अदरवाइज तमे जति हला माने ए क्लास से जति नोट्स न बने परिबो किछि कथा नै क्लास सरला परे ये रिकॉर्डेड फॉर्म रे थिबो तो तमे आउ थरे ताको देखि कि भी नोट्स बने परिबो। ओके पिला माने ठीक अछि। तो वर्तमान आसला कोन ना रैशनल नंबर। रैशनल नंबर रो गोटे सिंपल जिंस मन रखिबो ये सब बळे p बाय q फॉर्मेट रे थाए। ठीक अछि। यानी कि गोटे तार न्यूमरेटर थिबो गोटे हला डिनोमिनेटर थिबो सदा बळे। ठीक अछि p बाय q फॉर्मेट रे थाए। फॉर एग्जांपल हम एडी जेंते देखछ हला 7 बाय 1 हला 10 बाय 2 हला 1 बाय 1 हला 0 बाय 1 हला एगुडा सब हला कोन ना दिस आर ऑल रैशनल नंबर्स। ठीक अछि। जते बडे हमें कोनोसी भी सादा सीधा नंबर भी मु कहि दउची सादा सीधा नंबर थियो मन कर 5 मु 5 को 5 बाय 1 भी लिख परिबि ना नै तो ये हेकला तार रैशनल फॉर्म बुझि पालो। तो तेन करी रैशनल फॉर्म कहला माने सिंपल कथा होची p बाय q फॉर्मेट रे रहिबो चाहे से जहां भी हेथाउ नंबर हला। तो दोस आर दी रैशनल नंबर्स। रैशनल नंबर सब बाले p बाय q फॉर्मेट रे रहिबो। तापर रैशनल नंबर परे इरेशनल नंबर्स आसला। इरेशनल नंबर माने कोन ना जति के सब तमर हला स्क्वायर रूट ये वाला जिंस गुडा को जोडा कि p बाय q फॉर्म रे हमें एक्सप्रेस करि परिबानी सेगुडा को कोन कहंती ना इरेशनल नंबर्स बोली कहंती। ठीक अछि। जेंते कि रूट टू टाको मु कोन p बाय q फॉर्म रे लिखिबी को ताको कोनोसी प्रकार p बाय q फॉर्म रे लिखिबी किबा पाई पाईटा को कोन को करबी आ तमे मो से तो गोटे प्रकार जुक्ति कर परबो सर आपण तो एटा कहउछनी मु ताले तो एटा रूट टू को कोन कर परबी ना रूट टू इनटू कोन कर परबी ना रूट टू इनटू रूट टू कर देबी
आउ तले भी √2 कर देबी आ हे गला 2/√2 अरे 2/√2 हेले भी कोन हबो मु जदी ताको रैशनल फॉर्म रे लिखिबा को चाहिबी ताले एई जो तळे जो रूट संख्याटा अछि सेटा रहिबोनी ना बुझी पालो कि जिंस मोर कहबा कथा होची एया जे जो हला रैशनल नंबर अछि रैशनल नंबर फॉर्मेट रे मु केबे भी ताको आनी परिबिनी जेहेतु मोर एई रूट टा ही रहि गला ए रूट टा जदी न रहतांता ताहाले मु कहि पातनी ताको रैशनल नंबर p by q फॉर्मेट रे रहइबो आ p आउ q हला कोन ना सबु हला कोन ना इंटीजर रो बिलोंग करथुए दोज आर फ्रॉम द इंटीजर्स किंतु एठी तो रूट टू टा इंटीजर नुए तेकर मु केमते कहबी ताको रैशनल नंबर सेथि पई ये हे गला कोन ना इरेशनल नंबर हे गला ठीक अछि तो तेन करे ए जो √2 √3 √5 पाई एगुडा सब हे गला कोन ना इरेशनल नंबर रे गला हला काहे कि ना मु ताको p by q फॉर्मेट रे लिखि परिबिनी काहे कि p by q फॉर्मेट रे लिखि परिबिनी कारण p by q फॉर्मेट रे मोर शर्त होची ए जे p by q फॉर्मेट रे लिखिबी जे आ p आउ हला q ए दीटा को हला कोन ना हमर जो हला ये नंबर अछंती कोन कहलो इंटीजर अछंती इंटीजर रो बिलोंग करथबा दरकार वर्तमान मु तो इंटीजर ताको बिलोंग करि परिबिनी कारण √2 टा कोठी इंटीजर रो बिलोंग करिवो हला तो तेन करी ये हला इरेशनल नंबर गुडा को केबे भी हमें ताको ये करि परिबा नाही पूरा रैशनल फॉर्म रे रिप्रेजेंट करि परिबा नाही किंतु हमको दरकार पड़िले हमें एई भरा टाइप रो मु जो कहउतली एई भरा टाइप रो हमको केबे बेले दरकार पड़े तो एई भरा टाइप रो हमें करिकि ताको सॉल्व करथो हला नले ताको नले ये कर परन ता कोनते रैशनलाइज करबा तो रैशनलाइज करबा को हम चेष्टा करू किंतु पूरा पूरा रैशनलाइज हम ताको करि परिबा नाही हला तो ये थिला हला कोन ना हमरो इरेशनल नंबर परे तापरे नेक्स्ट आसला कोन ना रियल नंबर हला सेही नंबर जा भितरे कि हमर कोन ना सबु रैशनल नंबर आउ सबु इरेशनल नंबर एगुडा को जानती ठीक अछि ताको ए टोटल टाको हम कोन कहबा ना रियल नंबर्स कहबा इरेशनल नंबर जोटा यांकर हला टोटल माने कोन कहलो जाति धर्म पूरा टोटल अलगा आ रैशनल वाला ता भीतर बहुत सारा जिंस मिसी जंती जस्ट लाइक हिंदुइज्म ठीक अछि तो नक रैशनल गोटे प्रकार हिंदुइज्म हला ए इरेशनल जोटा हला सी टोटल अलगा गोष्ठी के रहला ठीक अछि दैट इज इरेशनल तो तेन करे रैशनल इरेशनल ये दी जन को मिसी के हमर कोन हला ना रियल नंबर तयारी हला ठीक अछि या भीतर समस्त जिवे रियल नंबर भीतर तम को इंटीजर्स नियो तम किबा ये नियो कोन कहलो एटा कोन कोंती रियल नंबर्स नियो किबा सॉरी रियल नंबर को नेचुरल नंबर्स नियो होल नंबर नियो एगुडा सब गुडा का भीतर जीवो ना तमर रियल नंबर्स भीतर जीवो okay so real number is a very big set you can see over here real number is a very big set ता भितरे irrational number वाला भी जीवे rational number वाला भी जीवे irrational number को p as a set हिसाब रे रिप्रेजेंट करा जाय whereas q as a set हिसाब रे rational number गुडा को रिप्रेजेंट करा जाय rational number भितरे तमर हला कोन ना जीवे इंटीजर भितरे जीवे होल नंबर भितरे जीवे नेचुरल नंबर ठीक अछि तो एथु बुझि पालो आई थिंक जो हला कोन रियल नंबर्स कोन रैशनल इरेशनल कोन कहा भितरे किए कोन जाउचंती आई थिंक ऑल क्लियर बर्तन बर्तन सब क्लियर अछि क्लियर हला समस्त को डू कमेंट करो नले अनम्यूट करके भी कहि परिबो यू कैन डू एनी ऑफ दिस लेट मी चेक कमेंट ओके फाइन समस्त यस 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 समस्तंकर कमेंट दरकार डू कमेंट आई वांट ईच एंड एवरीवनस कमेंट समस्त कमेंट कर दो यस टाइप करिया को कते कष्ट होछ अच्छा यस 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 ओके ठीक अछि पिलांग तो समस्त तो यस आसी गला फाइन सो ये हला कोन हमरो रियल नंबर परे भी आउरी नंबर्स अछि कोन ना इमेजिनरी नंबर आ इमेजिनरी नंबर को नै कि हमर हे जे कोन कॉम्प्लेक्स नंबर रे हमर कोन रहे ना सदा बेले a plus bi फॉर्मेट रे सदा बेले ये थाई हला सो ए आई रो माने हला एक्चुअली इमेजिनरी नंबर्स जेतकी सब इमेजिनरी नंबर्स असन ना ता साइड रे आई लगा जाय ठीक अछि तो तेन करी दिस इज इमेजिनरी नंबर एंड कॉम्प्लेक्स नंबर हमर एग्जाम पर्सपेक्टिव रो जम्मा भी दरकार नै जस्ट जेहेतु टाइप्स ऑफ नंबर कहूची ता भितर कॉम्प्लेक्स नंबर भी आसुची सेति पय मु तुमको बतै दउची
ठीक अछि तो तेन करे हमर जो रहिला हला कोन ना कोन ए प्लस बी आई फॉर्मेट जो रहिला से ए प्लस बी आई फॉर्मेट रे हला कोन ना रहिला तमर कोन ना ई जो आई टा रहिला आई कोन पे लखाइ छि इमेजिनरी पे ही लगाइ छि हला कोन ना आई आ बाकी रहिला जो ए आ बी ए माने जनरल जो रियल नंबर्स अछि ना कोनोसी भी रियल नंबर हे परिबे ठीक अछि तो तेन करे एठी तमे एग्जांपल देखि पारथियो 4 + 4i -2 + 3i किबा 1 + √2i तो किछि भी रियल नंबर हे परिबो ए आ बी आई टा केवल लगा जाए इमेजिनरी पाई आ गोटे जिंस सदा बेले मन रखिबो गोटे आई आ गोटे आई जदि मल्टीप्लाई हुए ताहले -1 हुए यानी कि मु सिंपल कथा कहबी जे आई इक्वल टू √(-1) हला तो सेति पई हला कोन ना मु आई इनटू आई जते बेले कर दउची आई इनटू आई वर्तमान कोन होउची √(-1) इनटू √(-1) दीटा जेतो अछि ता दीटा रो √() कोन हे जिवो -1 इनटू -1 हे जाउछ ना नी ह कि नहीं आ बर्तमान -1 इनटू -1 हे गेला कोन हबो दीटा -1 भितर गोटे -1 रहइबो तगरे एठी गोटे -1 हे गेला सेति पे आई इनटू आई इक्वल टू -1 बोली कहउछ हला तो ये हला कोन ना कॉम्प्लेक्स नंबर ओके कॉम्प्लेक्स नंबर बट एग्जाम पर्सपेक्टिव रे इंपोर्टेंट नहीं या पूर्व पर्यंत जतकी सेट देखल ना सेति केवल हम एग्जाम पर्सपेक्टिव रे इंपोर्टेंट ओके दिस इज जस्ट ए पार्ट ऑफ इट तापरे नेक्स्ट जिंस पुनी किछि इंपोर्टेंट जिंस अछि सेटा होछि हला कोन ना क्लासिफिकेशंस ऑफ नंबर हला जेंते के नंबर मानकर हम देखुचंदी इवन अछि ऑड अछि ठीक अछि ए किंबा हला कोन कहलो प्राइम अछि हला कंपोजिट नंबर अछि ए सब जिंस गुडा वर्तमान डिस्कशन करबा गोटे गोटे करके फर्स्ट हम जिबा कोठी ना फर्स्ट हम जिबा होछि इवन एंड ऑड्स को जिबा फर्स्ट जिबा कोन इवन और ऑड ये पूरा बच्चों वाला खेल समस्त को जणा थिबो फिर भी मु एक्सप्लेन कर दोछि काहे कि ना सेटा होछि मोर रेस्पोंसिबिलिटी जे पिला को प्रत्येक जिंस कहि कहि का चलीबा जोटा तांकर एग्जाम पई दरकार काहे कि ना इवन ऑड जदी तमे न जानिथिबो तले भी एग्जाम रे प्रॉब्लम हो ओके तो तेन करी इवन ऑड तो बेसिक जिंस जानिबा दरकार तो तेन करी फर्स्ट कथा हो चला तुमको जते बेले गोटे नंबर दिया हेते तमे सेटा इवन एंड ऑड केमतिया कहबो सिंपल कथा जदि गोटे नंबर दिया छै माने करो लेट्स से 56 तो तमे ताको कोन कर दिलो ना डिवाइडेड बाय 2 कर दिलो हला 2 रे भाग दे दिलो बर्तन 2 रे जतरा भाग दे देबो सेतबे कोन ना सेटा पूरा संपूर्ण भाबरे कटि जाउथवा दरकार जेमते कि 2 दुने 4 एमे पके दिले 5 तो 4 पड़ेला 1 आउ ये हला 6 ओले पड़ला 16 हे गला वर्तमान केते 2 * 16 तो हला 16 0 तो वर्तमान रिमाइंडर केते आसिला 0 ठीक अछि वर्तमान हला कोन ना तमर जो ए डिवाइड करा गला डिवाइड रे हला कोन हला ना तमरो आसिला रिमाइंडर केते आसिला रिमाइंडर 0 आसिला आ तमरो जते बेले भी तमरे कोनोसी संख्या को तमे 2 द्वारा डिवाइड करबो आउ ता रिमाइंडर 0 आसीबो ताले हमें ताको कोन कहबा ना ताको इवन नंबर बोली कहबा की नंबर बोली कहबा इवन नंबर काहे कि ना से कंप्लीटली डिवाइड हे गला ठीक अछि तो देखो कंप्लीटली डिवाइड हे गला जेहेतु ताको हमें कोन कहबा ना इवन नंबर बोली कहबा जदि कंप्लीटली डिवाइड न हैला यानी कि रिमाइंडर जो अछि एक कोंती रिमाइंडर ओके जो माने जानिनो लेखिनो हला जो माने ई इंग्लिश टर्म गुडा का जानिनो या को रिमाइंडर बोली कोंती कि या को डिवाइजर बोली कोंती ता को कोसेंट बोली कोंती ए जनरल जिंस गुडा का बेसिक जिंस गुडा तमे जानिथिबा दरकार ठीक अछि माने कर तमे गोटे संख्या को आ गोटे संख्या द्वारा डिवाइड करछो बर्तमान डिवाइड करछो तो किए डिवाइजर किए डिविडेंड ए सब जिंस गुडा जनरली जानिथिबा दरकार जदि न जानिथिबो ताले कोन हेचिबो ना ताले हेचिबो तमरो प्रॉब्लम ओके हाँ तो तेन करे हला कोन ना तमरो हला कोन डिवाइजर जे एपडे हला डिवाइड हुए सी हला कोन डिवाइजर तमरो एपडे हला कोन ना रहे कोसेंट ठीक अछि म लिखि दउछि तथापि हला जानि परियन काले लिखि दउछि कोसेंट याको कोन कोन ती कोसेंट बोली कोंती आउ याको कोन कोंती DIVISOR हां डिवाइजर आउ मझरे जे रहला से हला डिविडेंड ये हला कोन डिविडेंड ओके आई थिंक क्लियर हो जाय तो समस्त को मझरे जे रहला से हला डिविडेंड आउ तमर हला जहा द्वारा डिवाइड होची से हला डिवाइजर आउ जहा तमर हला कोन भाग फल पड़िला ताको कोंती हला कोसेंट आउ जहा बळिला सेटा हे गला रिमाइंडर ओके आई थिंक समस्त क्लियर हेतु तो रिमाइंडर जति 0 रहिला ताहले ताको कोन कहबा ना ताको इवन नंबर बोली कहबा
किंतु जदि रिमाइंडर 0 न रही 1 रहिला तो 0 रहिला हेले कोन हला ये हमर हे गला इवन आ 1 रहिला तो कोन हे जिवो ऑड हे जिवो रिमाइंडर जदि हला 1 रहिला ताले कोन हे जिवो ऑड हे जिवो बर्तन कहबे सर जो हला कोन जो रिमाइंडर अछि ताले सर कोन 1 रहि परिबा आ किछ रहि परिबोनी 0 और 1 छडा किछ रहि परिबोनी 0 और 1 छडा किछ रहिबार प्रश्न उठुनी जेहेतु हमर डिवाइजर जीए से 2 अछि ताने 2 तळे किए किए अछंती 0 1 अछंती तेको रिमाइंडर ओबवियस कथा से रहबो सबले मन रखिबो डिवाइजर थारु रिमाइंडर केते बेले भी अधिका हेई परिबो नाही आइदर हला कोन ना ताठू हला छोटो हबो नहले 0 हबो हला तो ताठू हला जो छोटो भी कोनोसी भी संख्या हे पारे किबा जदी कंप्लीट डिवाइड हे होचे ताले हले 0 हो जु तो तेन करी एठी कोन हला ना इवन नंबर आ ओड नंबर रो मसला क्लियर हे गला आई थिंक सो ठीक अछि तापरे इवन ऑड परे तापरे आमे जिबा कोन ना नेक्स्ट जिबा होची कोन प्राइम नंबर एंड कंपोजिट नंबर ओके सो प्राइम नंबर आ कंपोजिट नंबर दी जन को हला कोन कहलो परस्पर रो एंटीपार्टी हला प्राइम नंबर कहबो हला मु केवल मोर सहित डिवाइड हेबी नले एक सहित डिवाइड हेबी आ का सहित डिवाइड हेबी कंपोजिट नंबर कहबो कहते मु समस्त सहित डिवाइड हे जिवि जो माने भी मो सहित मिसी छथि हला तो तेन करी प्राइम नंबर आ कंपोजिट नंबर टिके मसला टिके अलगा प्राइम नंबर कोन कहबो ना से जो नंबर फॉर एग्जांपल 13 कहली हला 13 केवल 13 आउ हला 1 सहित ही डिवाइड हेबो काहे कि ना से गोटे प्राइम नंबर ताको आउ जेते भी संख्या पृथ्वी रो जेते भी संख्या नहीं आसो कहा द्वारा डिवाइड होन कारण 13 जो संख्याटा हमें डिवाइड करिया माने कोन जो ये हला कोन हे जिवो हमर हला डिविडेंड हला जदि डिविडेंड 13 रहिला डिवाइजर टा कोन हबो 0 ठारो 13 पर्यंत जाल रे 0 तो हमें पकेबानी 0 कारण पका जायनी आ पका जाय कोन ना 1 ठारो आरंभ करके 13 पर्यंत तो 1 पकेने कटि जिवो ठीक अछि किंतु तापरे जेते पकोथा संख्या कोनोसी संख्या रे भी से कटिबो नाही तेनो करी से हे गला कोन ना प्राइम नंबर whereas in case of composite number से कहबो जे मो सहित जो माने मिसी चन ना मु तांको द्वारा डिवाइड फॉर एग्जांपल मु कहू जे हला केते मु सपोज कहू जे हला कोन 64 कोन होची 64 वर्तमान 64 रो मु जदि फैक्टराइजेशन करके फैक्टर सब बाहर करबी 64 रो तले फैक्टराइजेशन करले केमते हबो देखो 2 आ गोटे हला कोन हला ना हमरो 32 32 पुणी जदि 2 पकई देली ताने केते हे गला एटा 16 16 दुने 32 तापर पुणी 2 पकई देली जदि ये रहला 8 पुणी 2 पकई देली ये रहला 4 पुणी 2 पकई देली जदि रहला 2 ताने आउ तो कटिबोनी कारण 2 के 2 पुणी कोन पकई 2 के 2 हला तो ये वर्तमान हला हमर हला कोन ना सब तार हला फैक्टर गुडा सब भारला वर्तमान फैक्टर गुडा जदि भारला मु ताले 64 को 2 into 32 लिखि परिबी सॉरी 2 into 32 हाँ 2 into 32 लिखि परिबी किंबा 4 into 16 लिखि परिबी 16 64 किंबा 8 into 8 लिखि परिबी एटा ही लास्ट आउ तो तार हबनी तेम करी ये कहूची कोन ना मु ए 2 4 8 16 32 एई मान को ए माने सब मो सहित मिसी दिले तेम करी एई मान सहित मु डिवाइड हे परि आ स्टार्टिंग टा होचे हला कोन 1 into 64 जोटा कि जनरल यूनिवर्सल जितटा तो तेम करी से कोन कहूची ना मु एई समस्त सहित डिवाइड हे परिबी काहे कि ना ए माने मो सहित मिसी चंती बुझि पालो तो तेनकरी जिनस होची हला कंपोजिट नंबर कोन कहबो ना जदी तमे देखिलो कोनोसी संख्या रो हला हमर जो हला जो माने कोन कहलो प्रोडक्ट अछि 13 into 1 किबा सही संख्या into 1 को छाडी देले अलगा कोनोसी गोटे संख्या रो दीटा रो मल्टीप्लिकेशन द्वारा से बाहरी पाउची ताहले सी हेजबो कोन ना कंपोजिट नंबर माने आमे जदी सिंपल कथा कहबो प्राइम नंबर रो केवल दुईटा फैक्टर अछि whereas composite number of multiple number of factor अछि केटा अछि ना multiple number of factors हला and these are the factors एटी जे मु लिखि छि एगुडा सब हला कोन ता factors आ factor केनते बाहर करबो फैक्टराइजेशन मेथड रे बाहर करबो हला एटा सब छोटो लेवल ऑलरेडी पढी थिबो किंतु मु तुमको जस्ट सिखाई दउछि जो माने भूली जाइथिबो ओके तो तेन करे हमर एठू जानि परिबा जे आराम से प्राइम नंबर कोटा कंपोजिट नंबर कोटा
या परे नेक्स्ट जिंस आसला कोन ना नेक्स्ट जिंस आसला ए प्राइम नंबर को नै कि पर्टिकुलर किछि जिंस जेमते कि प्राइम नंबर को नै कि बेले बेले हमको क्वेश्चन पचारे ए नंबर मान को भितर कोटा प्राइम नंबर नुहे सेति पई मु एठी तम पई लिस्ट कर दै छी ठीक अछि 1 टू 50 भितर केटा प्राइम नंबर अछंती 51 टू 100 भितर केटा प्राइम नंबर अछन सब पूरा टोटल लिस्ट एठी दिया जाय छी किंतु हमको पूरा फुल लिस्ट मन रखिवार जरूरत नाही कारण क्वेश्चन पूरा सिली सिली क्वेश्चन पचार दे 1 रु 50 भितर केतरा प्राइम नंबर अछि को 51 टू 100 भितर केतरा प्राइम नंबर अछि को 1 टू 100 भितर केतरा प्राइम नंबर अछि को तो दोज आर द वेरी सिली क्वेश्चंस गुडा को तुमको पचारे किंबा 1 रु 500 भितर केतरा अछि को 1 रु 300 भितर केतरा अछि को एमते बहुत सारा तुमको टाइप रो क्वेश्चन पचार दे तेणु करी मु पूरा टोटल टेबल बनै कि तुम पई नै आछि ए प्राइम नंबर चाहिबो जदि भी पचरे लिखि परिबो आ टेबल टा किंतु निहाती लिखिबो टेबल इज मोस्ट इंपोर्टेंट एठी जो टेबल अछि ए टेबल आई थिंक समस्त को देखा होछि प्रॉपर्ली ओके सो एठी हला मैं कहिबा जे 1 रु जो हजारे भितर अछि टोटल 168 टा प्राइम नंबर अछि केतरा प्राइम नंबर अछि 168 टा प्राइम नंबर अछि जदि 1 टू 100 भितर देखिबा ताले टोटल 25 टा प्राइम नंबर अछि सेमते 100 टू 200 भितर टोटल 21 टा प्राइम नंबर आउ 200 टू 300 भितर 16 टा 300 टू 400 भितर भी 16 टा 400 टू 500 भितर 17 टा 500 रु 600 भितर जो 501 रु 601 भितर 14 टा आउ 600 रु 700 भितर भी सेठी भी 16 टा आउ तमर रहला केते 700 रु 800 भितर भी 14 टा आउ 800 टू 900 भितर 15 टा 900 टू 1000 भितर 14 टा यानी कि नंबर तुम देखो हार्डली 14 15 16 17 एतकी भितर वैरी करछि केवल 101 रु 200 भितर जा 21 टा आ 1 रु 100 भितर 25 टा जा प्राइम नंबर अछंती अदरवाइज सब गुडा देखो सेही हला कोन ना इधर 14 टा आइतो न 15 टा आइतो न 16 टा आइतो न 17 टा आइतो 17 टा वाला भी आई थिंक गोटे अछि बते 400 रु 500 भितर 401 रु 500 भितर से गोटे ही जा 17 टा अछि नले बाकी हला कोन 14 16 15 15 टा वाला के भी केतरा अछि 15 टा वाला भी गोटे अछि 15 टा वाला भी एठी गोटे अछि आउ सब वाला 14 16 14 16 14 16 हला आ सबटो बेसी हला देखुछ जदी 16 16 एठी अछि 16 16 तीनटा 14 गोटे दुईटा तीनटा हां तीनटा 16 तीनटा 14 एमते अछंती तो एमते करकी तमे जेमते मन रखि परिबो सेमते मन रखि दबो ठीक अछि आउ जदी तमे हला कहबो जे 1 रु 50 भीतर सार केटा अछनी गण दियो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 1 रु 50 भितर 15 टा अछंती 1 रु 100 भितर 25 टा अछंती यानी कि तुमको जदी 50 रु 100 भितर कहबो ताने केता थिबे 10 टा थिबे टोटल 25 टा एठो 15 टा पड़ले केता और 10 टा कोन अछि तो ये हला कथा तो ये मसला तो ए सिंपल जिंस मन रखि दबो ओके तापरे प्राइम नंबर परे आहुरी गोटे कांसेप्ट अछि व्हाट इज दैट प्राइम नंबर रो से ही कांसेप्ट गोटे हला को प्राइम गोटे हला ट्विन प्राइम्स ओके या विषय बेसी जगह जिक्र नाही कि बहुत सारा बही रे भी प्रॉपर्ली लेखा हे नाही तो तेन करी मु तुमको कहि दउची को प्राइम कोन आ हला ट्विन प्राइम कोन जदि कोनोसी दीटा नंबर ता भितर कॉमन फैक्टर 1 भारुची यानी कि सिंपल कथा कहले HCF हाईएस्ट कॉमन फैक्टर इक्वल टू 1 भारुची ताहले हमें से नंबर दीटा को कहबा को प्राइम एनी टू नंबर हैला एनी टू नंबर तो एमते कहबन जे कंजिक्यूटिव गोटे गोटे जगह लिखा छै कंजिक्यूटिव सो एनी टू नंबर जदि हले तांको भितर हाईएस्ट कॉमन फैक्टर 1 भारुची ताले हमें कहि परिबा को प्राइम फॉर एग्जांपल मु नै छै एठी कोन ना 13 आ हला 15 13 आ 15 भितर HCF बाहर करबी हाईएस्ट कॉमन फैक्टर बाहर करबी बर्तन 13 न हला प्राइम नंबर आ 15 टा हे गला कोन ना सी हला कंपोजिट नंबर किंतु ए दि जन भितर HCF बाहर करबी तो केते बाहरिबो 1 बाहरिबो काहे कि 15 रहला कोन 3 आ हला 5 ये तो को प्राइम नंबर ये तो कटिबोनी तेन कर कोन हे गला ना ए दि जन हे जिवे कोन ना को प्राइम नंबर हे जिवे ठीक अछि किंबा आमे एमते भी नै परिबा फॉर एग्जांपल मु तुमको कहूँ हला कोन 14 आ हला लेट्स से 36
दी जन जाक कोन कंपोजिट नंबर ना 36 नेले हबनी 36 नेले हबनी गोटे मिनिट 36 नेले हबनी मा गोटे नंबर नै होछ 36 हबनी काने 2 रे कटि जीवन दी जन को रो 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 मा गोटे नंबर नै होची लेट्स से 39 नै होछ 39 इज द बेस्ट काहे कि ना यांक दी जन भितर कॉमन फैक्टर 1 छडा किछि नै 14 रहिबो आ एठी 39 रहिबो केमतिका देखो 14 रो जति मु फैक्टराइजेशन करिवि से कोन हबो 2 आ 7 हबो आ गुटे हला 1 into 14 सेटा कथा छाडो 2 into 7 हला फैक्टराइजेशन हबो आ 39 कथा जति कहबी ये हला कोन 3 आ 13 13 3 जे 39 नुह कि हना वर्तमान देखो ए दी जन भीतर कॉमन कोन अछि देखो ये एठी रहले 2 आ 7 ये रहले 3 आ 13 ताक भीतर कॉमन किछि अछि कॉमन किछि नै तेणु करी ए दी जन कोन हिजबे ना को प्राइम नंबर्स हिजबे हला तापर आसला कोन ना तापर आसिला ट्विन प्राइम माने कोन ना एमाने दी जन करो कोन हबो ना जदी तांको भितरे गैप टा केते थिबो ना जदी मु दे जन माइनस कर देबी ताले केते भारिबो 2 भारिबो केते भारिबो 2 भारिबो आउ से माने हला कोन ना प्राइम हेतिबे ठीक अछि दीटा प्राइम नंबर हेतिबे आउ कोन हेतिबे ना तांको भितरे गैप टा केते भारतबो 2 भारतबो माने तांको भितरे गोटिए कंपोजिट नंबर थिबो आ एपटटा प्राइम सेपटटा प्राइम ताले हमें ताको कोन कहबा ट्विन प्राइम्स बोली कहबा हला ट्विन प्राइम्स बे तुम पाकर लिस्ट आन देछि ट्विन प्राइम्स जदी 1 रो 50 भितर देखबो 3 आ 5 त मजरे 4 अछि 5 आ 7 ता मजरे केते अछि 6 अछि सेमति के हम जो देखिबा 11 आ 13 भितर केते अछि 12 अछि हला तापर एठी देखिबा हला कोन 17 आ 19 ता भितर भी गोटे अछि 18 हला तो एई सब जिंस गुडा कोन ना एठी हला ट्विन प्राइम नंबर हे गले माने एटा ट्विन प्राइम नंबर सबले कोन होते सेट होंती सेमति का तमरो हला जो को प्राइम नंबर होंती से माने भी दीटा नंबर सेट होंती सबले माने दीटिका नंबर वाला हला तापरे आसिला कोन ना ट्विन प्राइम नंबर्स परे तापरे आसिला कोन ना डेसिमल एंड फ्रैक्शन ऑफ नंबर्स डेसिमल एंड फ्रैक्शन माने कोन ना तुम जो दशमिक रे लिखुचो सेटा हला डेसिमल आ फ्रैक्शन कहले कोन ना a by b बा न्यूमरेटर बाय डिनोमिनेटर रखचो सेटा कोनती हला तुम कोन फ्रैक्शनल नंबर जेमति के मो मन कर कहउछि हला कोन ना 3.9 ये हे गला कोन ना डेसिमल ये कोन हे गला ना डेसिमल ओके आउ जदि मु लिखिदेली 39/10 ये हे गला कोन ना फ्रैक्शन एतकी हला कथा एथरे भी अछि बहुत सारा टाइप अछि बट डेसिमल फ्रैक्शन हमें अलगा गोटे चैप्टर अछि सेतरे पढिबा जस्ट हमें क्लासिफिकेशन पढुचंती बोले इथरे हमें डिस्कस कर दोचंती जे एटा ए टाइप्स अछि बोली अदरवाइज हमें डेसिमल एंड फ्रैक्शन सेपरेट चैप्टर पढिबा जोथरे कि हमें सिखिबा हला कोन ना डेसिमल रो फ्रैक्शन को केमते कन्वर्ट करे जे फ्रैक्शन और डेसिमल केमते कन्वर्ट करे जे कोन टाइप रो डेसिमल फ्रैक्शन सब अछि तेगुडा विषय हमें डिस्कशन करिबा ओके आ सेटा केमतिया फ्रैक्शन को कन्वर्ट करे छै से सब विषय डिस्कशन करिवा सेटा फिलहाल पई ए नंबर सिस्टम चैप्टर रे नाही ओके सो ये थिला हमर कोन ना क्लासिफिकेशन ऑफ नंबर्स ओके सो एतिकी थिला तमरा आज जस्ट बेसिक फंडामेंटल क्लास नेक्स्ट क्लास रो हमें रिमाइनिंग जे जो नंबर सिस्टम अछि ता विषय पढिबा एंड छोट छोट सब प्रॉब्लम करिबा स्टार्ट करिबा ओके सो कहार कोन क्वेरीज और डाउट अछि जदी पचारो सो गोटे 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 अनम्यूट करके पचारो फटाफट समस्त अनम्यूट करो और पचारो कार कोन डाउट अछि कोन अछि अनम्यूट करो समस्ते डू अनम्यूट एंड आस्क किछि क्वेश्चन पचार अछि विश्वजीत कहउचंती नाइ ऑडियो ओके चल सब क्लियर हेछि भलो कथा कार कोनोसी पार्ट रे डाउट रहिला काहे नाही डाउट ऑल क्लियर आइदर कमेंट करो न अनम्यूट करी को जोटा कहले भी चलिबो नितिन क्वेश्चन नाही सर ओके पूरा बेसिक थिला एगुडा जो समस्त जानी थिबो आई थिंक
जो माने जानी नथियो भी तांको सब पूरा क्लियर कर चाहूँ कहीं ना मोर सब बड़े गोटे उद्देश्य रहे जे पिला मान को केमती का सब जिंस क्लियरली जिंस मिलू पिला माने सब क्लियरली बुझंतु जहाँ द्वारा कि आगो को जाके से माने जो एग्जामिनेशन देबे एग्जामिनेशन में से कोन करन ना काफी भलो रिजल्ट करन सेति मोर के बड़ा आशा ओके समस्त सब कथा क्लियर हला ऑल क्लियर all clear no doubt sir ओके फाइन ताले सेशन टी को एठी समाप्त करिवा थैंक यू एवरीवन फॉर जॉइनिंग दिस सेशन पुणी नेक्स्ट सेशन में देखा हुआ नेक्स्ट सेशन में कौन कौन डिस्कशन करवा मु कहि दउछु वर्तमान टू हमर जो डिविजिबिलिटी रूल अछि ता विषय डिस्कशन करवा एंड सेतरे हला आउ किछि क्वेश्चंस गुडा को जोडा को आसे ता विषय डिस्कशन करवा आउ हला डिविजिबिलिटी रूल परे भी आउर किछि जिंस अछि किछि ट्रिक्स वाला जिंस भी अछि ट्रिक गुडा बते भी किछि किछि जिंस रे ट्रिक जोडा अछि केमते फास्ट कैलकुलेशन करबो काहे ना एग्जाम रे ओवरऑली हमको फास्ट कैलकुलेशन दरकार तेणु करी आमे फास्ट कैलकुलेशन केमते कोन करबा कोन से सब जिंस को नै कि भी आमे एई भितरे चलीबा काहे ना हमर जते बेले आसीबो हमर सिंपलीफिकेशन से बेल को अधा अधी आमे सिखि जाइतबा कैलकुलेशन ट्रिक गुडा को एंड सिंपलीफिकेशन मु आउरी बहुत सारा कैलकुलेशन ट्रिक तुमको सिखा देबी जादर कि तुम बहुत इजीली within few second within around तमे हला गोटे गोटे प्रॉब्लम को 10 सेकंड हार्डली 15 सेकंड नै कि कर दबो प्रॉब्लम हला देखा तो प्रॉब्लम एते बड़ो किंतु बहुत जल्दी फटाफट तमे प्रॉब्लम कर दबो ठीक अछि एंड मु तो जानि पर मोर वीडियो रे कोन प्रॉब्लम होउची मु फिर भी ट्राई करबी नेक्स्ट क्लास रो लाइव वीडियो रे आसीबा पई ठीक अछि तो बिफोर दैट मु मोर ट्रायल एंड एरर करके केमते कोन करके ठीक करिया कथा ठीक कर दैथिबी सो आज रो सेशन हला एठरा समाप्त हला समस्त सेशन टिके जॉइन करथिबार धन्यवाद एंड बसिकी घरे भलो भाବରେ प्रिपरेशन करंतु प्रैक्टिस करंतु जेतकी जिंस एठी पढा होची ताकू देकी भल से प्रॉपर्ली प्रैक्टिस करंतु ओके एंड समस्त एग्जाम क्लियर हो एंड गोटे ब्राइट फ्यूचर पांतु धन्यवाद।